गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी अपने सबके। तीजक तीजक शुभकामना दऽ रहल छी मिथिला संस्कारके तरफसँ। अपने सब नीक जकाँ तीज करू, नीक जकाँ व्रत मनाउ आ चौठी चाँद चौड़चनके सेहो अपने सबके शुभकामना दऽ रहल छी। तऽ अपने सब नीक जकाँ चौड़चन मनाउ आ तीजक कथा दऽ रहल छी से सुनू। कैलाश पर बैसल रहथिन महादेव आ पार्वती, दुनू संग संग बैसल रहथिन। महादेव के पार्वती कहलखिन, हे नाथ, अहाँ हमरा अहाँके पूरा आसन के आधार आसन के अधिकारी हम कोना भेलहुँ? महादेव कहलखिन कि हे प्रिय, अहाँ जे छी से बड्ड तपस्या केने छी हमर, ताहि लऽ कऽ अहाँ आधा आसन के से भागी छी, हमर अर्धांगिनी बनल छी। तऽ की तपस्या केने छी? तऽ कहलखिन कि जे अपनेके हम बतायब। कहलखिन अहाँ गौरी कहलखिन, हमरा एकटा कोनो गोप्य पाबनिके कथा बताउ जे ओ कोना पाबनि होइ छै, ओहि पाबनिसँ की होइ छै, ओहि पाबनि कयलासँ की होइ छै आ के ई पाबनि केने अइ से अपने हमरा बताउ। कहलखिन कि हँ प्रिय, हम अपनेके बता रहल छी जे ई गुप्त पाबनि छै, देवोमे देव बढ़ि कऽ छै, एकटा की कहै छै से व्रतोमे व्रत बढ़ि कऽ छै, से अपने सबके बतबै छी। भादव मासके तृतीया हत्नी नक्षत्र पड़ैया, ओहिमे तृतीया नक्षत्र पड़ैया। एहि पाबनिके बड्ड महत्व छै। ई पाबनि जे स्त्रांगन करैया हुनकर धन धान भरल रहै छनि, हुनकर पुत्र भरल रहै छनि, हुनकर सोहाग बढ़ल रहै छनि। ई देवोमे देव कहै छै आ सब वर्णमे जेना ब्राह्मण अइ आगा, जेना सब गोत्रमे चाण्डिल गोत्र आगा अइ, जेना सब चीजमे जतेक वेद अइ ताहि सब वेदमे साम्ब वेद आगा अइ, जेना सब पर्वतमे हिमालय पर्वत आगा अइ, जेना सब सब नदीमे गंगा आगा अइ, तहिना ई सब व्रतमे आगा छथि, से अपने सबके बता रहल छी, से सुनू। अहाँ अपने हमरा जे कहलहुँ कि जे आधन आधा आसन हमरा कोना भेटल, से अपने से अपनेके कहै छी जे अहाँ 12 साल तपस्या केलहुँ। 5 8 वर्षके रही तऽ 12 वर्ष तपस्या केलहुँ। साउन महीनामे अहाँ बाहरमे केओ छत्ता नहि, किछु घर नहि, ओहिठमन तपस्या केलहुँ आ बैसाख मासमे अग्नि जोड़ि कऽ चारू कात आ बीचमे बैस कऽ तपस्या केलहुँ। माघ महीनामे अहाँ पानिमे पैसि कऽ तपस्या केलहुँ, अहाँ पानिमे पैसि कऽ तपस्या केलहुँ। अहाँ एहिमे जे शरद ऋतुमे जे अइ से अहाँ एकोटा वस्त्र नहि पहिरने तखन तपस्या केलहुँ। अहाँ सुखल पात खा कऽ तपस्या केलहुँ, अहाँ बेलपत्र खा कऽ तपस्या केलहुँ, तखन अहाँके हमरा आसन प्राप्त भेलै। तखनो अहाँके आसन प्राप्त नहि भेलियै। एतेक तपस्या केलाके बाद जखन अहाँ घर एलहुँ हँ तऽ नारद जी आबि गेलखिन ओहिठमन। हिमालयके बेटी अहाँ शैलपुत्री छी, हिमालयके बेटी छी अहाँ। आर जखन घर अहाँ एलहुँ हँ तऽ अहाँके बाबूजी कहलथि हँ हिमालय कि जे आब हम बेटीके विवाह करब, बेटीके विवाह करब। तऽ ओहिठमा नारद जी आबि गेलखिन हँ। देव ऋषि नारद कहलखिन हँ कि हमरा एहि बेटीके विवाह करऽ लाए कोन उपाय करू से अहाँ हमरा बताउ। कहलखिन हँ कि जे सबसँ नीक जे छथिन से विष्णु भगवान छथिन, विष्णु भगवानके संग हिनका विवाह कऽ दियौन। कहलखिन, विष्णु भगवान हमरा बेटीके लेल नीक वर रहथिन? कहलखिन, हँ, विष्णु भगवान संग हिनका विवाह कऽ दियौ। तऽ कहलखिन हिमालय जे ठीक छै, से अहाँ जाउ, विष्णु भगवानके कहियौन गा, ओ तैयार हेथिन तऽ हम अपना बेटीके विवाह कऽ देब। ई सब बात जे होइत रहै तऽ अहाँ ओहिठमन ठाढ़ रही आ हुनका हिमालयके बड़ा मन खुशी भेलनि जे हमरा बेटीके विवाह विष्णु भगवानके संग पालनहारके संग हैत, गरुड़ वाहनके संग हैत। ओ तैयार भऽ गेलखिन। अहाँ ई बात सुनैत रही। अहाँ सखी सबके संग गेलहुँ आ कानऽ लगलहुँ। अहाँके सखी सब जे रहथि से बड्ड नीक सखी सब रहथि। सखी सबके घर जाकऽ कनिते कनिते अहाँ खसि पड़लहुँ। सखी सब अहाँके पानि दऽ कऽ छीट कऽ उठेलनि। कहलकै, अहाँ किया कनै छी? अहाँके की भेल? कथी लए एते कनै छी? कहलखिन कि नहि पूछू। कहलकै, जाबे बतायब नहि ताबे हम कोना कऽ कऽ जानब जे अहाँ कथी लए कनै छी? कहलखिन, देखू, हम 12 साल तपस्या केलहुँ महादेवके पाबऽके लेल। हमर हम महादेवके पति मानि लेने छी। हमर पिता हिमालय जय विष्णु भगवानसँ विवाह करबऽ चाहैए, से हम कोना करब? हम तऽ हुनका पूरा स्वरूप महादेवके दऽ देने छियनि, हम अपना शरीर दऽ देने छियनि महादेवके। हम कोना करब दोसर संग विवाह? जे हम दोसरके संग विवाह नहि करब। हमर बाबू जे छथि हमर पिताजी जे छथि से हमरा विष्णु भगवानके सङ्ग विवाह करै छथि। हुनकर सङ्गी सब कहलखिन कि जे अहाँ भागि जाउ ओहिठमनसँ, एतऽ जङ्गलमे भागि जाउ जे अहाँके बाप बुझत जे बाघ सिंह खा गेलै, कोनो चिड़ै चुनमुन खा गेलै, केओ हरि कऽ लऽ गेलै, के लऽ गेलै, केओ दैत दानव लऽ गेलै, अहाँके सङ्ग हमहूँ तऽ हमहूँ सब चलब। कहलखिन ठीक छै। की केलखिन, सङ्गी सबके सङ्ग पार्वती जे छथिन से तैयार भेलखिन हँ आ तैयार भऽ कऽ एकटा निर्जन वन छै, गौरी शंकर पर्वत छै, ओहि पर जाकऽ अहाँ एकटा गुफा छै, ओहि गुफामे जाकऽ तपस्या करऽ लगलियै, रहऽ लगलियै, रहऽ लगलियै। ओहिठमन गंगाके पानि कलकल कलकल पानि छै, ओहिठमन अहाँ पूजा पाठ करऽ लगलहुँ हँ आ ओहिठमन रहऽ लगलहुँ हँ। एम्हर हिमालयके पता चलल जे हमरा बेटीके केओ हरि कऽ लऽ गेला, हमरा बेटीके कतहु कहीं किछु नहि देखै छी, हमर बेटी कहाँ चलि गेल। आब ओ कहलखिन बुझाइए दैत दानव हमरा बेटीके हरि कऽ लऽ गेल कि बाघ सिंह खा गेल, हमरा बेटीके हरि कऽ केओ लऽ गेल। ई बात सोचि सोचि कऽ हिमालय जे हुनका विवाह हम ठीक केने छलियै, हिमालय धरती पर खसि पड़लखिन हँ, हाहाकार मचि गेलियै, लोकसभ एलैए, हिमालयके पानि छिटलकनि हँ मुँह पर। हिमालयके उठलखिन, कहलखिन अहाँ कैला एते व्याकुल भेल छी? कहलखिन हमरा बेटीके, सुकुमारी बेटीके, चाँद सन समान छलए, से हमरा बेटीके केओ हरि कऽ लऽ गेल कि बाघ सिंह खा गेल, कोनो पता नहि लगैए। आब कोन उपाय करू? हम विष्णु भगवानके की जवाब देबै? हम ओकरा विवाहके लेल कहने छियै, आब हम की जवाब देबै? सब लोग कहलखिन अहाँ चिन्ता नहि करू, कहीं भेट जाती हैती, नहि केओ खेने हैत, नहि केओ तऽ नहि हरि कऽ हमरा बेटीके लऽ गेल, आब कोन उपाय करू? हुनकर हिमालय जे छनि सेहो ताकऽ लगलखिन हँ जंगल सबमे, जे तकै छियनि कहाँ हमर बेटी चलि गेल, कहाँ नहि चलि गेल। ओहि दिनके दिन जाहि दिन तृतीया छलैए, भादव मासके तृतीया, अहाँ बालूके पिंड बना कऽ भोला बाबाके लिंग बना कऽ बालूके ओहि गुफामे अहाँ पूजा केलहुँ। पूजा कऽ कऽ राति भरि अहाँ जागरण केलहुँ, गीत गेलहुँ, ढोल मृदङ्ग बजेलहुँ, महादेवके प्रसन्न केलहुँ, एकदमसँ प्रसन्न अहाँ कऽ देलहुँ महादेवके। भोरमे भोर भेलै, कलकल कलकल गंगाके पानि छै, ओहिमे नहा कऽ अहाँ पूजा पाठ केलहुँ, बेलपत्र चढ़ेलहुँ, राति भरि जागरण केलहुँ, नये नये जे चुन्दरी सब रहि लऽ गेल से सब पहिर कऽ ओहि गुफामे पूजा कऽ कऽ आ भोरमे ओहि लिंगके अहाँ की केलहुँ, गंगाजीमे विसर्जित कऽ देलहुँ। नहा लेलहुँ, गंगाजीमे विसर्जित कऽ कऽ कलकल कलकल पानि रहल, ओहिठमन हम एलहुँ, प्रसन्न भऽ गेलहुँ। कहलहुँ कि जे अहाँसँ वर मांगू, की मङ्गै छी अहाँ? आइ तृतीयाके व्रत अहाँ केलहुँ हँ, वर मांगू। अहाँ वर मङ्गली जे हमरा महादेव ही पति भेटे। हब ए मस्त कहि कऽ ओहिठमनसँ चलि एलहुँ। ओहिठमनसँ चलि एलहुँ तऽ ओहि नदीके तट पर अहाँ सब नहाइत सोनाइत रही तऽ हिमालय सौंसे वन वन भटके, सब जगह भटके, अहाँके देखलथि। हिमालयके एकदम मोन खुशी भऽ गेलनि, हुनका करेजमे अहाँके लगा लेलथि, दौड़ कऽ अयलथि जे 4-5 टा सङ्गी छनि ओहिठमन, ओहिठाम बुझाइए हमरो बेटी अइ, दौड़ कऽ अयलथि, अपना बेटीके देख कऽ कानऽ लगलथि, करेजमे लगा लेलथि। कहलथि अहाँ कहाँ चलि गेल छलहुँ हँ? कहलखिन कि जे हम महादेवके पति मानै छी, अहाँ दोसरके पति ला कहै छी, अहाँके महादेव महादेव हम पति मांगै छी, अहाँ हमरा विष्णु भगवानके सङ्ग विवाह करबऽ ला चाहै छी। तब ओही दिन की कहलखिन हँ जे विष्णु भगवानके सङ्ग अहाँ विवाह नहि करब तऽ हम महादेवेके सङ्ग अहाँके विवाह कऽ देब, अहाँ घर चलू। ओ घर जाला तैयार भऽ गेलखिन हँ, सङ्गी सबके सङ्ग कहलखिन हँ कि चलू हम चलै छी सङ्गी सबके साथ घर, अहाँके महादेवेके सङ्ग विवाह कदा कऽ देब, हम दोसर सङ्ग नहि करब, अहाँके विपरीत हम नहि जायब, अहाँ जे कहब से करब। की केलियै अहाँ सब सङ्गी सबके सङ्ग घर एलियै, अहाँके जय जयकार भेल, अहाँके महादेवके सङ्ग विवाह भऽ गेल, अहाँ रहऽ लगलहुँ हँ। हे प्रिय, ओहि ला आधा आसनके भागी अहाँ छी जे तृतीयाके व्रत केलहुँ। ताहि दिनसँ एहि व्रतके नाम पड़ि गेल हरतालिका व्रत। तीज तऽ छलए, तृतीयाके व्रत अहाँ केलहुँ हँ, तीज तऽ एकर नामे छलए, लेकिन अहाँके जे हरि कऽ सङ्गी सब लऽ गेल ताहि लऽ कऽ हरतालिका व्रत ई पड़ल, एकर नाम हरतालिका व्रत। जे ई व्रत करैए हुनका सुहाग अमर रहै छनि, पति धन पुत्र सब हुनकर अमर रहै छनि। एहि व्रतके दिन जे अन्न खाइए ओ कीड़ामे जन्म लैए, जे फल खाइए से चिड़ैमे जन्म लैए, जे पानि पीबैए से मछलीमे जन्म लैए। आ ई व्रत नहि किछु जुड़नता अइ तऽ ओहिना ई व्रत कऽ लिअ। निराहार 24 घंटाके व्रत होइए, दिन राति साँझमे पूजा कऽ कऽ तखन अहाँ राति खन जागरण करू, गीत गाउ, मृदङ्ग बजाउ, ढोल बजाउ, नाचू गाउ। भोरमे हिनका बालूके लिंग जे बनल रहैए, गौरी शङ्करके लिंग बना कऽ बालूके पिण्डी बना कऽ तखन पूजा करू। एहिपर ब्राह्मणके दान दिअ, साड़ी कपड़ा नुआ बस्तर श्रृंगारके सोलहो श्रृंगारके सामान सबटा चढ़ाउ भगवानके, गौरी शंकरके। आ पंडितके बजा कऽ तखन अहाँ कथा पढ़बाउ, गीत गवाउ आओर पूजा पाठ कऽ कऽ ब्राह्मणके दान दऽ कऽ, ब्राह्मणके जते चीज लगेने छी से सब दान दऽ कऽ, दक्षिणा दऽ कऽ ब्राह्मणके विदा कऽ कऽ सामाके सतुआ, पिरिकिया, खजुरिया, मालपुआ, मकइ, खीरा, नेबो, नारङ्गी ई सब बाँसके बर्तनमे धऽ कऽ दान करब तऽ वंश बढ़त अहाँ सबके। आ ई व्रतके केराके गाछके मण्डला बनायब, चारू कोनपर केराके गाछ गाड़ब, गाड़ब, एना मड़बा जकाँ बना कऽ तखन ओहिमे पूजा करब। आर बालूके पिण्ड बना कऽ तखन पूजा करब। गौरी शंकरके दुनूके बालूके पीढ़ी बना कऽ लिंग जकाँ बना कऽ तखन पूजा करब। सब श्रृंगार सब चढ़ायब। बड़का जेठकाके पूजा केलाके बाद, विसर्जित केलाके बाद बड़का जेठकाके प्रणाम करब। सामाके जे सतुआ रहैए कोनीके सतुआ, से सतुआसँ पारण करब आ तखन अहाँके तृतीया हरतालका व्रतके पूर्ण भेटत। जतेक रहत से सबटा विधिपूर्वक जब पूजा करब तऽ कथाके पूजाके अपना सबके फल भेटत। आ अहिना कऽ कऽ ई तृतीया व्रत आर ई हरतालका व्रत, ई तीज व्रत लोक करैया। ई कहि कऽ अपने सबके अर्धांगिनी हमर बनल छी, अपने सब अहिना करू। गौरी जकाँ, पार्वती माता जकाँ पतिके संग सातो जन्म तक अपने सबके भेटत। आ एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माता।